सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। सब गोटे के नमस्कार करै छी। देखियो ये हम सोयाबीन आलू के मटर के सब्जी आई बना रहल छी। कए गोटे के छलन है कहब जे दियो बना कऽ, तऽ ई सोयाबीन अछि छोटकी वाला अछि, एकरा फुला देने छियै। देखियो एना कऽ जेना गरबै तऽ पानि गरत, तऽ ई फूलल अछि। 1 घंटा कम से कम फूलऽ देबै। आ नहि अगर गरम पानिमे जल्दीबाजीमे करैके हुए तऽ पानिके खौला लेब आ धऽ देबै ओहि पानिमे, तऽ तुरते निकालि लेब 10 मिनटमे, तऽ सिद्ध भऽ जायत। ई मटर अछि, ई 3 गो आलू अछि। तऽ आब एहिके भूजि रहल छी हम। लोहियाके पहिले गरम कऽ लेब, तकर बाद तेल देबै, तऽ ई पकड़त नहि, ओना पकड़ि लै छै लोहियामे कोनो चीज। देखियौ ई अहाँके भुजैत भुजैत देखियौ जतेक हम तेल देने छलियै ओतबा तेल अहाँके एहिमे, लेकिन कनि उगतेबै नहि, धीरे धीरे भुजैत भुजैत नहि, जतबा तेल देबै से बादमे निकलि जायत। आब ई भुजा गेल, हम निकालै छी। एहन लाल कऽ कऽ ई खेबै लग अनमन लागत, जेना मीटके अथी खाइ छी कलेजी छागरके, तेहने खाइमे नीक लागत। ई एहि टाइपके लाल कऽ कऽ भूजि कऽ निकालि लेब। आब एहिमे ई हम आलू आ मटरके भूजि रहल छी। संगे इहो भुजा गेल आलू मटर। देखियौ अब ई निकालै छी। 5 मिनट एकरो भूजि लेब आलू मटरके। ई मसाला भूजि रहल छी, तेल दऽ रहल छियै कनिक, 1 चम्मच अंदाज। ई देखियौ ई 2 गो अथी अछि प्याज अछि, आ ई 1 गो टमाटर अछि, तऽ टमाटर तऽ बादमे देबै। आ ई 4 गो 5 गो लहसुन अछि फूट, ई पीसने छियै। तऽ ई पहिले हम ई लहसुन दऽ रहल छियै। आ ई आधा चम्मच अहाँके हरदि अछि, ई आधा चम्मच मिरचाइ अछि, आ ई 1 चम्मच, एहि चम्मचसँ 1 चम्मच ई धनिया अछि, धनी बुकनी। आ ई अछि सब्जी मसाला, ई गरम मसाला, ई हींग अछि एते। आ ई जे आदीके टुकड़ा अछि ताहिके हम की केलियै, ई टमाटरेमे दऽ कऽ पीस देलियै, ई बादमे देबै। अभी लहसुन अथी दऽ देलहुँ प्याज, अभी धनी बुकनी दऽ रहल छियै। ई मिरचाइ अछि, ई हरदि अछि। आब देखियौ ई मसाला भुजा गेल। आब एहिमे ई टमाटर हम दऽ रहल छियै। आब ई नून अहाँके अछि, ई आधा चम्मच नून दऽ रहल छियै। आब ई भुजा गेल टमाटरो, आब एहिमे पानि दऽ रहल छियै हम। एना कऽ कऽ देख लेबै, कनि गाढ़े जकाँ जे रहत ने, एहिसँ एक अथी देलियै ई पानि। ई एहि टाइपके देखबै जे रहत गाढ़े जकाँ, तऽ सब्जी सब कनि बरकतै तऽ खसा देबै। आब ई खौलऽ लागल, आब एकरा सबटा सब्जी दै छियै। ई सङ्गे ई सोयाबीन दऽ दियौ। एहिमे अहाँ मखानो दऽ सकै छियै, मखान हम नहि देलहुँ हेँ एहिमे एखन। कनि काल 10 मिनट झाँपि दियौ। ई बरकि गेल, देखियौ एहि टाइपके गाढ़ भऽ गेल। आब ई ठण्डा हैत तऽ आओर गाढ़ भऽ जायत। यहाँ चावल सने रोटी पराठा सने जे सने मोन हुए से खा सकै छी। आ इम्हर फोरन हैया दऽ रहल छियै। ई 1 चम्मच अहाँके तेल देलियै आ ई 1 चम्मच अहाँके घी दऽ रहल छी। ई फोरन अहाँके देखियौ, ई 2 गो तेजपत्ता अछि, ई जीरा अछि आ ई हींग अछि। तऽ फोरन दऽ रहल छियै एहिमे। भऽ गेलै। तऽ आब ई सब्जी मसाला दै छियै ई अहाँके, आ ई गरम मसाला अछि आ ई कस्तूरी मेथी अछि सेहो दऽ दै छियै। इम्हर अथी पाकि गेल फोरन, देखियौ ई भऽ गेल, इहो दऽ रहल छियै। आब सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेल। देखियौ गरम छलै, एको रत्ती सब्जियो नहि लागल रहल। आब ई बनि कऽ अहाँके तैयार भऽ गेल। ई धनिया पत्ता अछि, धनिया पत्ता दऽ रहल छियै। बनि कऽ तैयार अछि। देखबै अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब।